अरे 60 रुपये किलो भिंडी करैला। ए भिंडी लबाई। अरे 60 रुपये किलो भिंडी करैला, मर्दा बासिर के दिल में रहै छै मैला। अरे मौगी सब करै छै कमानी, मर्दबा खाली करै छै फुटानी। मौगी सब करै छै कमानी, मर्दबा खाली करै छै फुटानी। हे भगवान, जहिया हम कुमार रहियै तऽ कते नीक भोला बाबा के हम 16 गो सोमवारी केलहुँ कि सतफिट्टा हमरा दुल्हा मिलत। लेकिन केहनो टुबा भुटबा दुल्हा हमरा मिल गेल 9 टा के, से हमरा खुद कमाए पड़े है, घर दुआर देखे ला। ये साग सब्जी ले जाओ, ये लिया लिया साग सब्जी। ये सब्जी वाली, 1 किलो करेला, 1 किलो भिंडी दियो त। भिंडी करे लेबी गे? हाँ। अच्छा, ठीक छलै, धरान दऽ रखा तऽ। आइ की कहै छी, कते रौद छै आ से घुमि घुमि कऽ बेचऽ पड़े है। ले भिंडी करला, कते कते लेबही? 1 किलो भिंडी आ 1 किलो करेला लेबे। नगदी बुआ मिलतौ? नहीं, हमर घर लाते न विदेश से तब दे। की कहलही? हमर घर लाते विदेश से तब। तोहर घर वाला विदेश ह? हाँ। आ तोरा 9 महीना के पेट ह? गई दैया, कैसन बात कर? अभी हमर घर लाता गेबे कले 9 महीना से पहले। 9 महीना से पहिले? हाँ। मर्दबा रह विदेश में, इएह टा के कोहा लऽ कऽ तो घूमै छै, किछु हमरा समझ ये में नहीं अहाँ आबै है। सब्जी देबै कि हमर पेट नहीं नगदी लेबी कि उधारी? विदेश से तोर सियान तू पैसा तब तू देबी। हाँ। आ लेकिन लेकिन हमरा तऽ उधारी पैसा- लेबी? हाँ। हमरा पास उधारी उधारी दिला नहीं छै। एक तऽ अते रौद में घूम घूम के हम बेचे छियै आ ऊपर से उधारी लगाओ तऽ कहाँ से पेट पूजी चलतै? ये तऽ कैला आबै छी गाँव में लेकर सब्जी, उधारी नहीं देबै, रोज नगदी अहाँ से लिउ के? और नहीं तऽ की गे, कही तऽ। हम जे जाइ छी पैकारी से लै ले तऽ की हमरा उधारी दै छै? नहीं ना, नगदी लै पड़ै छै। तऽ तहिना हम नगदी बेचबै तब ने नगदी हम खरीदबै बाजार में सब्जी आ तब ने घूम घूम के बेचबै। अहाँके तऽ पैसा लेकिन एगो बात गे। हाँ, कथी? हमरा बात समझ में नहीं अबै। हाँ, मनसा सब रहै छै विदेश में 10 10 12 12 साल आ मौगी सबके साले साले धिया पुता केना होइ छै? एगो गाँव में देखने रहियो, पछुआ टोला पर। एगो मौगी के घर वाला 12 साल से विदेश रहे आ मौगी साले साले धब धब बच्चा दे। ऐसन केना बिना स्या होतै? के केना बच्चा दे उ आँय? एकर मतलब ये भतरवा रखने होतै। ई बात तऽ फंसा सहिए कऽ। कहै छी अहाँ। से तऽ कमैनी खेतै घर वाला के आ फुटानी करतै दूसरा पर में, आँय? तऽ ओहे अहाँ हमरा समझै केहन छी? केहन मौगी भऽ जाइ छै, कोन ठीक है? तू हम खेलाइ रहो। ए दैया, ऐसन बात नहीं है, हमरा घर वाला वाला बच्चा है। उधारी नहीं देबो। ए, दियौ ना। घर वाला वाला रहो चाहे इयर वाला रहो, हमरा कोन मतलब बात जानो। देखियौ, तोहर चाहे सुना खड़ा जान ई। तू लेके हमरा नहीं तऽ माथा गरम है, कते रौद जाइ छी घर हमरा पे। 1 किलो दे दू तऽ जाम उतार लिअ। उधारी हम नहीं देबो एको गो, साफ बात बुझ ले। आ वैसे भी भोरे से हम बौआ खिचियाइ छी, भूख तुख लागल, जाइ छी घर पर, देखबै खाना पीना बनौने है हमर सैक ने बनौने है खाइ के। रुक रुक, ले माथा पे कनी हमरा गै दैया, कते उठा दे। उठल छियै, दे दीते 1 किलो तऽ की है? हमरा नहीं दै के है, उधारी नहीं बेचे के है। ले चलो छी, हम कहले तू लेबे बुझा। ए साग सब्जी ले जा जेबै। कहुना कर बिकाइ सब्जी। 100 सब्जी बारी वाली छै, एकरा ले एखन ऐठल कोइ नहीं। बाप रे, बोली जब बोले छला, मन तऽ करै छला से कोई सब्जी नहीं लेबी, धोछिया नहीं तन। ये कहाँ गेलू? कनी से छिटा उतारू ना गई। ये सुनै छियै, मन सब फेर बुझा घर में नहि छै। आह, बाहो बा, देखै छ? आय, ये कहाँ गेलू? ये आय, ये घर में सुतल तो नहीं है। ये सुनै के दाइ के घरों में नहीं छै। खाना पीना बनै रही कथी कि नहि बुझ। चूल्हा कौल्हा ओहने पड़ल छै। ओ यानी कि खाना पीना मनसा नहि बनेल हँ आ हम नौरी नहि लिए कऽ बाहरसँ खटि कऽ तऽ आब घरेमे खटियै, खाना पीना बनैयै आ देबै बना कऽ खाइ लए। मुँहमे हम घा कऽ देबै, मनसाके मुँहमे हम घा कऽ देबै। घर खटू, बाहर खटू, कथी छी हम? आ ई खाना पीना नहि बनायत, घरोके काम नहि करत, बाहरके काम नहि होइए क्या तऽ आखिर घरमे जे नहि हाँ तऽ गेल ह, तऽ गेल ह कतऽ? जतऽ आइ मिलो नहि हम डंगा देलियै, नहि हम बड़का मारि कर लेलियै तऽ फेर कथी ला मनसा रहबे करतै, वएह रहतै कि हमही रहबै। रोक मनसा, आबऽ दे कनी हमरा। देखही देखही, एक्का से हम लऽ लेलियौ। हाँ। लऽ एका लेलियौ। छुपा के रखने छला ताहि दुआरे ने। आहा मंगला। हाँ। चलाक है ई। रे चलाक ओनाहिते ने बनलियै, तोरा की बुझाइ छौ? आइ जे जीतते तऽ अरे सामने की मौगी हेतै? करै छै कमानी आ मर्दाबा करै छै फुटानी, देखै तऽ छी? बात ओनाहिते सही चल हो। बिन चलाके से होइ छै रौ। बहुत तऽ तोरा नाही तोरा नहीं किस्मत तऽ भगवान सबके दे। अरे किस्मत टांग उठेने छै। फुटानी एकर बहु करे है कमाइनी। चल, अरे चल, चल। किस्मत हो बलमान। त गधा हो पहलवान। सही बात छै। फेक फेक। चल फेक पति फेक। आ ले गुलाम ले। पान। लाल पान के गुलाम छौ। ले तोरे बढ़ि गेलो। ले कहलियो आय आइ जे जीतबी ही तऽ कथी सामने होते तऽ चार तारी चलते कि नहि? अरे दू कठिया तारी चलते, तू किया चिंता करे छे? हाँ। अले चिड़िया के गुलाम। चिड़िया के गुलाम। हाँ हाँ। ले चौआ। आ या बाबा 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 बाबा। कट्टी बा बदर खसुआ भरि दिन तास तोरी बहिन भाई रे तास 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 कोना डाँट तोड़ छ भाई बाप रे बाप बाप कट्टी बा मौगी सनेक तने तने भाग अपना सब। अरे भाई, मौगी भाई अहाँ सब के होइत निर्लज्ज बेलज्ज पति था कहीं करे तन अपने मौगी कहाँ से चल ले से नहीं आय बुझा। कत कत ले दे। कत जबा? आ देख। आय? देख सिया लगबौ तोहर। हमर सिया? हाँ। आय कथी कहै छियै? आय कथी करै छियै? आ, ताश खेलै छलियै। ताश खेलै छलियै? हाँ। कैला घर पे खाना के तोहर बाप बनेता? अहाँ आबि गेलियै ने तऽ इएह बना लेबै ने। हम बाहरो कमा के दिअ आ घरो में खतिया। कथी छी हम? कथी नौरी न? ए, लोक सब घर बाहर सब खटु। हे लोक देखते। ओइ सारा धुआ सब के ना हेतै बहु ने धिया पेट लग छी नहीं आगे नस ने पीछे पघा बिना नस के कूदे गधा से उ सब। आय देखियौ। आहा से बात नहीं छै। आहा कनिए काल तऽ भेलै एला। कनिए कल थकुस त देब घरे चूल्हा कल हो नहीं त बसिए पड़ल जहिना हम छोड़ के गेल छली तहिना। अत भरि दिन हम खटि के दवा भकैली। अब हम खायब ना, आराम नहीं करब। अब जाके हम चूल्हा फूकूगा। बड अहाँके भऽ गेल, बड भऽ गेल। देख मौगी, हमरा मारै छै तऽ हम सोझे रुसि रहबौ अखन। हाँ? रुसि रहबौ अखन। तो रुसि जे रहबा तऽ केकर की बिगड़ जेतै? केकर की बिगड़ जेतै? केकर के कर की बिगड़तै? हाँ? देखा दियौ। देखा दे। देखा दियौ अखन। अरे देखा दे। रह रह तू यहाँ घर में। हाँ, हम जाइ छियै। छियौ। छियै, रह। जो जो। रहिया दोसरा तैं लऽ के रहिया। रहि हम ना जाइ कोइ, ओते नहि तोरा रह, तोरा रहले बिना रहले कोनो फर्के नहि छै। हाँ तऽ रही है। जब अपने कमा के खाइ छी तोरा रहना और नहीं रहना के कोन मतलब छै? हाँ तो तऽ भागि जो। अब जाइ छियौ ने, खुला आजादी खाइ है। हाँ हाँ रहबै जो। हाँ। खेबे खुला आजादी बजर खसुआ कर फुट्टा कहीं के। दोस्त। हाँ दोस्त। कते बढ़िया रहै छलियै जब तीन गोरा रहै छलियै, खाइ पियै छलियै एक साथे, जुआ उआ खेलैत रहै छलियै। आ से चूना लाल के मारि के भगा देलकै ओकर कनिया, नीक नहि केलकै। लेकिन से बात तऽ ठीके कहै छी। चूना लाल रहै छलै तऽ जखनी मन तखनी ताश लऽ के चलि जाइ छलियै, मजरेटी जमा दै छलियै जहाँ मर्जी तहाँ। हँ। लेकिन ओकर कनिया ठीक नहि केलकै ओकरा साथ, बुझलिही? आ तेहन ओ चूना लाल तामस पित्ता गोस्सा वाला है हाँ। जे मत पूछ। ओकरा मारलकै हन ओकर बहू। हाँ। ओ देखिए चूना लाल तेहन ने काम करते, तेहन ने काज करते, देखिए मौगी के एक ने एक दिन भोगते पड़ते। आ नहीं भोगत लक तऽ तू हमरा नाम पर कुत्ता पोसि दी। मौगी हमरा मारि के भगा देलक। आय ई की बुझलकै मर्दबा के कोई वैल्यू नहीं। आइ देखा देबै ओकरा आँखि के सामने। आइ सौतीन के नहीं बैठा देबै तऽ फेर कहत हमरा। आँय चलू, अहाँके कोनो चीज के घबराय के कोई टेंशन नहीं छै। आय तऽ ओ अहाँके एगो कनिया छिटने छल तऽ हमरा से केला बियाह केली हँ? अरे चिंता काहे करते हैं? एगो बात बताओ कि आप दिन में खाते हैं तो की रात में नहीं खाते हैं? से तऽ खाइ छियै रातिो के। तो पर फिर एगो बहू है तो क्या हो गया? अरे दूसरा बहू हम रखेंगे। हाँ? अरे कोनो चीज के चिंता नहीं होगा। अरे आप रहिएगा रानी आ हम रहेंगे राजा, समझे कि नहीं? हाँ। आ उसको बनाएंगे नानी। क्या? अया आय। तऽ हमरा कहीं घर से नहि ने भगेतै? ना, अहाँ के किया घर से भगायब? अरे ढीठ करा के ओतऽ रहै के छै। आ कोनो चीज बाजत तऽ यहाँ लपटि के धऽ लेब। तऽ हमरा तऽ डर लागे है कहीं मार तार नहि। ए मारते तऽ गट्टा यहाँ की करब मचोड़ि के आ सोझे चूल्हा में झोंकि दै के है। हाँ ठीक छै। बुझलहुँ? हाँ। आ कुछो और आगे कहतै तऽ हम छेबे छी अहाँके पीठ पर। हाँ तब तऽ ठीक छै। दोस्त। हाँ दोस्त। अरे एकाएक ही किया फोन कऽ के बदल के चूना लाल के कनिया? चल ना पूछे छी ना की बात भेलै है। कहाँ गेलै ये? मंगल बाबू, मंगला बाबू आबि गेलियै। भौजी। की बात भौजी? कहली की बात, किया फोन कऽ के हमरा सबके बजेली? हम बैठू ना। एहि दुआरे बजेलहुँ हन कि अहाँके दोस्त के ना झगड़ा लड़ाई के लिए मारले पीटलियै। से मन सब पता नहीं कहाँ गेल है, नहीं गेल है, तखन तऽ गोरे के नहीं आयल है ये। और मारियौ ना आँय? हमरा चिंता अरे से भऽ रहल। केहनो रहे, फुटलो पांग भांगल रहे ना, टेढ़ो रहे ना, आतरो बातरो रहे त सिया सिया होई भेलै। हैं आ मर्द के अहाँ वैल्यू नहि केलिए आ धाय धाय ओकरा मारे पीटे लगलिए हैं यहाँ बात के हमरा टेंशन मरल के होइया। पीटल के तऽ की मिललै कहाँ ओहे गेलै ना। नहीं गेलै टेंशन कहीं के कुछ सिवाय नहीं कुछ मिलल। कहीं कुछ कह नहीं ले हम आते बात के टेंशन भऽ रहल है अहाँ सब ने देखलियै हम सब की जाने गेले अहाँ के सामने में देखलिए हम सब ओनी भागि गेलै उ केनी गेलै नहीं गेलै हमरा सबके खुदे टेंशन भऽ रहल है धीरे धीरे प्यार को बढ़ाना है देखियो। तोरा से घर आना है साल में दूगो बच्चा जन्माना है आ तोरा मंगरुआ, से घर तोरा की कहने रहियो हम की कहने रहियो है। कि अगर देखी है एहन काम करतो चुनालाल तू देखिए जोकर बहू के पछतावा होते देखली केलकै ने केलकै ने ये हमार आंगन भेल अरे हम की देख रहल छी हम की के छै दू अन्ना के रूम भेल देखै छियै? हाँ अरे दू हन्ना के चार हन्ना के के छै मौगी के छै गे तोहर सौतीन छौ हम ओकरा साथे बियाह केलियै हमर सब बियाह कऽ लेलियै? हाँ बियाह बियाह कऽ लेलियै? केलियै? हाँ अरे तोरी बे इतने गो के मौगी एक एक फी एक बित्ता के मौगी से बियाह कलकै से तऽ अरे जोड़ी एक रे नंबर मंगला, है दुनू के। हाँ। रे आई दुआरे एकरा साथे बियाह केलियै की देखी एकरा और हमरा में देखी जोड़ी कते परफेक्ट से बात अब तू ठीके कहै छै चुनालाल आ ई मौगी बाबूजी हम- छाटि लै धाकड़ी हाँ, हाँ। आ मर्दाबा छलै लकड़ी साला के मोजरे ने मौगी दै छै। मोजर त मोजर आ मारै छलो ई मौगी त प्यार करतो तोरा से प्यार करबै ना यार साल में- हमरा रहते हुए अहाँ दोसर बियाह केना कर सकै छियै अरे को केना नहि सकै छियै देखै नहि छी केलियै से आँय, एकरो गर्दन में माला देखिए हमरो गर्दन में माला देखिए हे भगवान की पाता बाजि है, रहल छियै अगर अहाँ दोसर बियाह के एकरा लेलियै या तऽ एकरा रहते हुए हम केना घर में रहबै अरे केना अहाँके रहबै एकरा से की मतलब है आँय? हाँ, अहाँके आब घर वाला कोन से की मतलब है अहाँ तऽ मारै छियै मर्द के कोनो वैल्यूए नहि है अरे मारे छलियै घर आबै छलियै सही ला ना कि कमाई खटाइ नहि छलै हम काम करतै तऽ घर आ, कमा के अहाँ खिबै छै ताहि के मतलब कि मर्द मर्दाबा के अहाँ मर्दाबा मारबै? होता है हाँ? मर्दाबा के ऊपर हाथ उठाइएगा लाठी चलाइएगा हाँ। हाँ? कितना बड़का बेइज्जती होता है मर्दाबा की तुमको पता है हाँ? अरे रात के एकर घर वाला रहे दिन के तोहर हे बस भगवान। सकल देखे के लिए। नहीं गोर लगे छी अहाँके हम जहाँ से एकरा लऽ लिअ वहाँ दया बहिन अहाँके हाथ में हाथ जोड़ै छी हाथ जोड़ै छी माफी मांगै छी जे भी गलती भेल से हमरा माफ कर दे लेकिन एकरा पठा दिअ ए अगर अहाँ जे रहबै तऽ हमर जिंदगी बर्बाद भऽ जायत एतेक अहाँ सोचतियै तऽ ओना नहि करतियै हम भगवान जगती मानबै हाँ। गोर लगे छी गोर लगे छी अहाँके भगा दू एकरा आय दोस्त हाँ। आब देखी मौगी के केना घर वाला के चरण में गिर गिरा रहल है गिर हाँ, के देखी हाँ? ना। पहिले नहि सोचलक जे हेल हेल मारे लगी मर्दनिया नहित हाँ। सबके कुटने तऽ रहै छलै गाँव घरमे जा कनी जा के। सब्जी बेचे के घर वाला के कोनो वैल्यू जा जा गए मौगी गए तू किया हमरा पैर पकड़ के गिरा देला अरे हम कहाँ गिरौली गए अखन हमरा सामने में अहाँ पटकि देलियै हँ तऽ गिर धो छै जो भाग ना तू हमर सिया से हाय, धो ले। किया धो जेतै, लिअ किया ना। जेतै? करू। हम जा नहि सकै छियै घर से हाँ नहि जाओ बिल्कुल नहि जाओ हाँ, एकर घर वाली एकर घर वाली हम छियै तू ठीक है नहीं ए, हम छियै एकर घर वाली तू ना हाँ आइने अब बे- सुन लीही बेटा जनमैबोगे अब आ बदला के लकड़ी चुकैबोगे हाँ, कनिया गोर के लगै लगा छी कान पकड़ के हम उठ बैठ कर ले छी लेकिन एकरा पठा दियो नहीं राखू एकरा एकरा रहते हुए हम नहीं रह सकै छी मौगी एकदम डिम्पर लाइज भऽ गेलै हे हे हमरा बुझाइ है आब एहन काज नहि करतै हे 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 यौ पठा दियो ना कैला हमरा छाती पर दाल दऽ रहल छी अहाँ जतऽ चलाबै छी है, कोनो गुड्डा गुड्डी के खेल है घुमा अरे दियौ। शादी बियाह करे के त कथी लागे ते घूमे ला धिया पुता नहीं त ढुनु ढुनु ढुनमुन करते अगना में मंगला बुआ केहन बात करै छी अरे अहाँ जानै छियै सौतिनिया साल बड खराब होइ है हम नहि रहबै सौतिन तर में मरि जब जाब अहाँ के पता छै त कथी ला झगड़ा के हंसे लगे जा देखी हमर जान जाइ अहाँ हँसै छियै हँसबै नहि तऽ कानबै आखिर बात की भेलै जे किया हंसे खुशी के मारे हंस रहल अरे यहाँ की किया करबै? कानै छी आँय, अहाँ नहि कानू कानू तऽ की करू आ दोसर बियाह के लऽ कऽ घरमे चलि हम कानबो नहि करू अरे- कम से कम कानू तऽ दू हमरा अरे बियाह नहि केलियै हन हाँ? हाँ बियाह नहि अहाँके चिढ़ाबै के चलते हम एकरा से झूठ फंसा कर बाजि के एकरा पैसा दऽ कऽ आ तकर बाद कहलियै चलू हमरा बियाह के नाटक कऽ कऽ अपना कनिया लग चली अरे ये से बियाह नहि केलियै आ नहि जा भौजी हे बचलू भगवान। बचलू अहाँ लहरिया टावर पर चाय बनबै है अकरे ओतऽ ओहि जाहि दिन अहाँ मारलियै ओहि दिन अकरे ओतऽ जाके रहि गेलियै आ ओकरे ओतऽ खाइ पियै छलियै अब हाथ जोड़ के एकर माफी से मांगै छोड़ देन है हाँ बेचारी के सिया छोड़ तोरा देने बियाह करबै से नहीं त कहै छै राखि ले राखि ले ने त भगले भगले नहीं, नहीं। हमर से अहाँ नजर रहत अहाँ रखब तऽ राखि लू। एकरा बच्चा है से कानैत हेतै। धिया पुता है सही में यार। कए गो धिया पुता है? तीन गो है, तीन गो है। तीन गो धिया पुता। हाँ। हमर से अगर बियाह नहीं अहाँ केली। देखे से तऽ नहीं लागे कि तीन गो धिया पुता है, होते तनी है, के। है। हाँ? ये मंगला बुआ जे भेले से भेले, जा बेचारे के छोरा बेटा और पर में जा। कता पर है? लहरिया सा टावर पर के है मोगी? हाँ हाँ। हमरा आनि के बेइज्जती करै छी। नहीं, नहीं, माफी नहीं। मांगे छी, गोर पकड़ के माफी मांगे छी। पैसा दऽ देलियै एकर किराया भाड़ा? आय हाँ, देने जेते पर छियै। बैठ के ने छलही? दे देने छी, देने नहीं अच्छा। है। चल मोगी चल। हाँ, चल जा, मंगला, हे। चल। हे, लेकिन दुकान पर जा तो दू कप हमरा चाय तब पिया दे। जाके डिम्परलाइज भेलै हमर कनिया। अरे डिमरलाइज होइए। डिमरलाइज होय रे, डिमरलाइज। उएह जे भेलै। डिमरलाइज। इंग्लिश नहीं बाजे आबे तऽ नहीं बाजे। सुधार देलहुँ अहाँके कनिया के, बुझलहुँ? हाँ, सुनू ना। तें सुधैरो दू गेलै। कप चाय पिएबे ने दुनू गोटा के? हाँ, चलू ने। अपना दूध के, हाँ। कहियो अपना दूध के, कहीं चाय वला दूध। अरे उहे भेलै। गाय के दूध छै। उहे गाय के भेलै, चल चल। बढ़िया के लिए जब भेज देली आब बेचारी। नहि ने मारबै हमरा। अगर जे फेर मारबै लाठी लके तऽ समझ लिअ हम फेर जाके आ हकीकत के बियाह कइए। नहीं नहीं नहीं। एहि बेर तऽ हम झूठो के बियाह कऽ के आयल एहन छलहुँ। गलती नहीं करबे, फेकू ना अब माला तो। हाँ, जाउ जाउ, आब बढ़िआँ जकाँ जे जे कहब हम से से करे पड़त अहाँके। चलो, चाय बना के लऽ के आउ। जा। अच्छा। जाउ। चलै छी। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छियै? देखलियै हमर कनिया केना सीधा भेलै? आँय आइयो, एक रत्ती मर्दाबा की नॉर्मल भऽ जाइ है, मौगी तऽ जेना लागे मर्दाबा के कपारे पर चढ़ि जाइ। आँय, आ सोझे कपार पर चढ़ि के जेना लागत कि पिटा दिए एकरा। आइयो, मर्दाबा के जे बेरी बेरी मारबै तऽ ओ मर्दाबा की करत? इएह काज नहि करत? आँय, अहाँके छोड़ि के दोसर बियाह कैये लेतै ने यौ? यौ सरकार, जब सीधा उंगली से नहीं घी निकले तऽ उंगली के टेढ़ कऽ दियौ, फटाक सन अपने निकलि जाइ है। आँय, आइ देखलियै, हम झूठ फूस के बियाह कऽ के एलियै तऽ देखलियै हमर कनिया केना हे मानि जाउ मानि जाउ, कोन काम कऽ लेलहुँ अहाँ, से सब करऽ लगलै। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अपना अपना सैके नहि मारबै पिटबै, नहि तऽ एनाहिते अहूँ सबके सैं करत, छोड़ि के चलि जायत अहाँके आ दोसर बियाह कऽ के लऽ के चलि आयत, लैत रहि जायब।